नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। धनुषा के लक्ष्मीनिया में बस से मोटरसाइकिल के ठक्कर, एक गोटे के मृत्यु, एक गोटे घायल। किछु व्यक्ति के जीवित जरौने आरोप लागल कांग्रेस नेता आलम जेल चलान, पूर्व पक्ष के लेल जेल में राख अदालत के आदेश। भुगतानी नहीं भेला बाद कार्यकर्ता मार्फत काम करौने मंत्री तथा सांसद सब समस्या में 8 करोड़ रकम बिना काम निकासा के लेल एस्टीमेट कयल गेल खुलासा। प्रधानमंत्री सचिवालय के 6 गोटे राजीनामा स्वीकृत, प्रधानमंत्री के सहजता के लेल राजीनामा देने ओकरा सभक कथन। आ नामक लेल मात्र संघीयता आयल नेकपा क्रांतिकारी माओवादी के महासचिव वैद्य टिप्पणी, प्रदेश 2 सरकार उत्पीड़ित बनल कथन। आब समाचार विस्तार से। धनुषाक लक्ष्मीनिया में भेल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। आइ जनकपुर ढलकेवर सड़क खंड अंतर्गत लक्ष्मीनिया गांवपालिकाक निकाल टोल समीप ज 9 प 54 61 नंबर के मोटरसाइकिल आ ना 7 ख 37 93 नंबर के बस ठोकरा गेल छल। दुर्घटना में मोटरसाइकिल चालक जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 11 रहनिहार अंदाजी 40 वर्षक गोविंद शाह के मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। ओहि घटना में मोटरसाइकिल पाछा बैसल हुनक बेटा विवेक शाह के अवस्था गंभीर रहल अछि। हुनका जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल में इलाज संभव नहीं भेलाक बाद काठमांडू रेफर कयल गेल अछि। बस आ चालक पुलिस के नियंत्रण में अछि। नेपाली कांग्रेसक नेता तथा पूर्व मंत्री अफताब आलम जेल चलान कयल गेल छनि। आइ जिला अदालत रोतहट आलम के पूर्व पक्ष के कारागार में भेज देने आदेश बमोजिम गौर स्थित कारागार में हुनका राखल गेल अछि। बीतल आश्विन 26 गते पकड़ायल निलंबित सांसद आलम विरुद्ध जिला अदालत में 8 दिनक लंबा बहस के बाद आइ बेरिया में आलम के दफा 67 बमोजिम स्थानीय कारागार में राख जिला अदालत आदेश देने छल। रोतहट के फरदवा में 12 वर्ष पहिने बम विस्फोटन के संगे किछु व्यक्ति के जीवित जरौने अभियोग में चलाओल गेल मुद्दा पर सुनवाई कहैत अदालत आलम के पूर्व पक्ष के लेल कारागार चलान कर आदेश देने अछि। आइ रोतहट स्थित कारागार में हुनका राखल गेल अछि त अदालत के आदेश में हुनका सुरक्षित दोसर कारागार में राख समेत कहल गेल अछि। जिला अदालत के न्यायाधीश दीपक ढकाल के एकल इजलास मुलुकी फौजदारी कार्यविधि संहिता 2074 के 67 बमोजिम ई आदेश देने अछि। ई दफा में 3 वर्ष सँ बेसी सजाय भ सकबाक मुद्दा में कारागार में राखि कऽ मुद्दाक बाँकी काज आगा बढ़ेबाक व्यवस्था अछि। आलम के आश्विन 26 गते रोतहट सँ पकड़ल गेल छल। घटना में संलग्न में सँ 10 प्रतिवादी एखनो फरार रहल अछि। आलम कारागार चलान भेला लगले रोतहट में सुरक्षा व्यवस्था कड़ा बनाओल गेल अछि। गत आर्थिक वर्ष में अपने नेता कार्यकर्ता नेतृत्व के उपभोक्ता समिति मार्फत काम करौने मंत्री आ सांसद लोकनि निकासा नहि भेला सँ नमहर समस्या में फंसि गेल छल। ओहि के निकासा आ समस्या पहिचान करबाक लेल सभामुख के संयोजकत्व में बनल संसदीय विशेष अनुगमन समिति प्रदेश सभा में प्रतिवेदन बुझौलक अछि। जाहि प्रतिवेदन सँ करीब 8 करोड़ रकम बिना काम निकासा के लेल एस्टीमेट कऽ सिफारिश कयल गेल रहस्य खोजल अछि। आओर बहुतो रहस्य अछि एहि प्रतिवेदन में। रिपोर्ट। प्रदेश 2 प्रदेश सभाक सभामुख सरोज कुमार यादव नेतृत्वक उच्च स्तरीय संसदीय छानबीन विशेष समिति 2076 प्रदेश सभा में बुझौने प्रतिवेदन से विभिन्न तथ्य सबके खुलासा भेल अछि। समिति के सदस्य प्रदेश सभा सदस्य शिवचंद्र चौधरी 8 जिला में उपभोक्ता समिति मार्फत भेल काम के कुल 842 टा फाइल के छानबीन केला पर 8 करोड़ रकम बिना काम के निकासा के लेल एस्टीमेट क क सिफारिश कयल गेल पाओल गेल अछि। 842 र जम्मा त्यो 842 को मूल्याङ्कन भएको भएर आएको प्राविधिक कार्यालयबाट जुन आएको थियो त्यसको 94 करोड 22 लाख 96,914 रुपियाँ 98 पैसा, यहाँबाट भएको 86 लाख 86 करोड 52 लाख 30,045 रुपियाँ 39 पैसा, मोटामोटी डिग्री चाहिँ जुन भएको घटेको जुन छ उद्योग पर्यटन वातावरण मन्त्रालयमा चाहिँ 12% और सबैको होल गरेर चाहिँ 7.5% मात्र हामीले काम नभएका पाएका छौँ। भनाइको मतलब 100मा 7.5 मात्रै घट्दाखेरि कति भयो? 92.5% चाहिँ काम भएको हामीले देख्यौँ। नाप जाँच निकासा के लेल प्रदेश के विभिन्न प्राविधिक कार्यालय सब कुल 94 करोड़ 22 लाख 96,914 रुपया के एस्टीमेट क क निकासा के लेल माग केने में छानबीन समिति 8 करोड़ कम रकम अर्थात 86 करोड़ 52 लाख 30 हजार 45 रुपया के मात्र काम भेल प्रतिवेदन प्रस्तुत कयलक अछि। प्रतिशत में देखला पर निकासा मांग कयल गेल रकम अनुसार मात्र 92% काम भेल देखल गेल अछि। बाकी 8% काम के ओहिना बिना काम निकासा के मांग कयल गेल छल। एस्टिमेटको आइटमहरू नमिले साइटले के भन्छ, त्यहाँ के काम गर्नु जरुरी छ, तर एस्टिमेटमा अर्कै कामहरू राख्यो। आवश्यकता बिनाको योजना पनि छनौट गरी लागू गरेको देखिन्छ। उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण मन्त्रालय यस प्रदेशभित्र 8वटै जिल्लामा पुनः मूल्याङ्कनका लागि पेश भएको फाइलहरू अध्ययन एवं स्थलगत निरीक्षण गरी मूल्याङ्कन गर्दा रेट एनालाइसिस जथाभावी गरेको पाइयो तथा एस्टिमेट गर्दा रेट फरक फरक देखियो। साथै त्यही योजनामा उपभोक्ता समितिबाट काम गर्दा पनि भ्याट सहितको रकम राखी भुक्तानी गर्ने मनसाय देखियो। उपभोक्ता समितिमा भ्याट हुँदैन सभामुखमा। समिति के प्रतिवेदन विभिन्न रहस्य सब खोलैत अछि, जाहिमे समिति के प्रतिवेदन अनुसार देखल जाय तऽ एकेटा काम के दूटा मंत्रालय से समेत निकासा भेल पाओल गेल अछि। एकेटा प्रकृति के काम चारि चारिटा मंत्रालय केने समेत देखल गेल अछि। कामे नहि कऽ कऽ समेत निकासा के लेल एस्टिमेट कयल गेल आ भुगतानी के लेल दावी कयल गेल समेत पाओल गेल अछि। यसरी भुक्तानी हुन बाँकी रहेका रकमहरू यस पटकको लागि संहिता कार्यान्वयन गराउने उद्देश्यले विशेष छानबिन पश्चात भुक्तानी गर्न समितिले प्रदेश सरकारलाई निर्देशन दिए पनि आउँदो समयमा यसलाई नजिरको रूपमा नलिई निर्धारित आवाभित्रै काम सम्पन्न गराई भुक्तानी गर्ने गराउने र पुनः प्रदेश सभा जस्तो गरिमामय संस्थालाई यस्ता कामकाजमा संलग्न नगराउन प्रदेश सरकारलाई निर्देशन दिन भनी सर्वसम्मतिबाट निर्णय भएकोले सोही बमोजिम गर्ने गराउने। यी सब उदाहरण मात्रै अछि। एहन अनेको विकृति आ अवैध गतिविधि के रहस्य ई प्रतिवेदन खोलि देने अछि। प्रतिवेदन प्रति अपन अपन धारणा रखबाक क्रम में कतेको सांसद छानबीन के नाम में ओहियात काम भेल आ निकासा के ओहिना ओझराहट में पारि देने धारणा रखलनि तऽ कतेको सब सरकार अपन इज्जत बचाबऽ के लेल नौटंकी केने टिप्पणी केलनि। जुन विगतमा भइरहेको क्रियाकलापलाई एउटा अर्कै दिशा दिने हरेक हिसाबले विकासको क्रम या अरू कुनै पनि जुन समस्याहरू छ त्यसलाई समाधान गर्ने कुरा थियो, तर अहिले जुन हाम्रो असार 7मा जुन पैसा फ्री भएको पैसा कुन हिसाबले हामी अहिले त्यो सिस्टमको नियम विपरीत यो चेन्ज भइरहेको छ, त्यसमाथि मलाई धेरै घोर आपत्ति छ र खास गरी धेरै काम सही रूपमा भएको पनि छ, धेरै यस्तो काम छ जुन अहिले पनि तपाईँको एकदम कुनै हिसाबले बाटोघाटो कुनै कामै नै भएको प्रतिवेदन पेश भएको छ, त्यसमा हाम्रो विरोध छ। त्यस्तो हुनु हुँदैन, किनकि फेरि हाम्रो जुन यो अहिले आगामी जुन 76-77 जुन कार्यक्रम हुन्छ त्यसमा समावेश हुन्छ र विगतमा भएको यो रकम दिने यो सिस्टमबाट मतलब विपरीत कुरा हो र नियममा मिल्ने कुरो होइन। मुदा कतेको सांसद समिति के छानबीन से बहुत सुधार होबाक सकारात्मक धारणा समेत रखै छथि जे अगिलका आर्थिक वर्ष में आब धरफरी में काम कर डर लागत, अवैध रकम निकासा के लेल सिफारिश कर समेत कर्मचारी सब आब डरायत आ सबसँ बड़का सुधार एस्टिमेट करवला प्राविधिक सबके हैत जे ओ सब आब अवैध एस्टिमेट कमती में नहीं कर सकत। गत आर्थिक वर्ष के काम के निकासा नहीं भेला सँ अपने नेता आ कार्यकर्ता के आक्रोश के शिकार भेल सांसद आ मंत्री सब छानबीन समिति के प्रतिवेदन के बाद आब निकासा होबाक आस में किछु सहज महसूस क रहल छनि त निकासा कर एखनो समेत प्रदेश सरकार के लेल धौधौ पड़बाक नाम नहीं उल्लेख करबाक शर्त में कर्मचारी सब बतबै छनि। आब देखबाक ई अछि जे मंत्री आ सांसद सब एहि झंझट सँ बाहर निकलै छथि कि नहि। साथे औजके प्रदेश सभा के बैसार में मुख्यमंत्री लालबाबू राउत के दिस सँ आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेंद्र कुमार यादव प्रदेश नंबर 2 संग संबंधित महालेखा परीक्षक के वार्षिक प्रतिवेदन 2075 प्रदेश सभा में पेश केने छलनि। मान्य सभामुख महोदयको अनुमतिले प्रदेश सरकारको सम्पूर्ण निकायहरूको आर्थिक वर्ष 2074-75 सालको आय र व्ययबारे महालेखा परीक्षकको वार्षिक प्रतिवेदन 2075 सभामा पेश गर्दछु। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। प्रदेश दू सरकार कर्मचारी के अभाव के कारण काज रोकबाक अवस्था आब नहि रहल स्पष्ट केलक अछि। सरकार गठन लगले कर्मचारी के अभाव में काज कर नहि सकल उपराग करैत आयल प्रदेश नंबर 2 सरकार आब आब बहुत हद धरि कर्मचारी के आपूर्ति भ चुकल स्पष्ट केलक अछि। अपन टेलीविजन संगे के बातचीत में प्रदेश नंबर 2 के सरकार के प्रमुख सचिव दीपक सुवेदी प्राविधिक कर्मचारी सब दरबंदी अनुसार पूरा भ चुकल जानकारी देलनि। ओ प्राविधिक कर्मचारी पूरा भ चुकलो पर प्रशासन सेवा के कर्मचारी सब किछु कमी रहल सेहो बतौलनि। यद्यपि काज रोकबाक अवस्था आब नहि रहल प्रमुख सचिव सुवेदी स्पष्ट केलनि। कमीको गुनासो अब रहेन। अब खालि के भने केही कर्मचारीहरू खास गरी प्रशासन क्षेत्रका कर्मचारी उपसचिव र शाखा अधिकृत प्रशासनको दरबन्दी चाहिँ अहिले पनि कमी नै छ। त्यो बाहेक हामीसँग प्राविधिक कर्मचारी पूर्ण रूपमा हाम्रो दरबन्दी अनुसारको आउनु भएको छ र अरू कम्प्युटर लगायतका कर्मचारीहरू पनि हाम्रो जति हो दरबन्दी त्यो अनुसारको छ। कार्यालय सहयोगी छ, ड्राइभर छ। अब अहिले अझै पनि नपुगेको भनेको प्रशासन सेवाका शाखा अधिकृतहरू हो र त्यो दरबन्दी सबभन्दा बढी एक्टिभ र काम गर्ने दरबन्दी हो र अहिले न्यूनतम दरबन्दी र काम रोकिने अवस्था कुनै पनि उस मन्त्रालयमा छैन। न्यूनतम दरबन्दी छ तर पनि 7वटा शाखा अधिकृत दरबन्दी बाटामा 2 जनाले काम गरिराखेको अवस्था हो। र प्रमुख सचिव सुवेदी प्रदेश स्तरीय लोकसेवा आयोग पूर्णता पाबि चुकला सँ खाली पद पूर्ति के लेल काज भ रहल सेहो जानकारी देलनि। प्रदेश नम्बर 2 कै प्रदेश लोकसेवा आयोगबाट अहिले खालीको भनौँ न माग आकृति फारमहरू कलेक्सन भइरहेछ र कति रिक्त छ कति छैन त्यो हेर्ने अवस्था छ र छिटै यहाँबाट पद पूर्ति हुने हुँदा अब यो गुनासोहरू स्थायी रूपमै समाधान हुन्छ भन्ने विश्वास। प्रदेश में एखनो करीब 50 शाखा अधिकृत दरबंदी खाली अछि, तहिना उपसचिव सेहो न्यून मात्रा में अछि। प्रमुख सचिव सुवेदी अधिकृत आ एहिसँ निचका दरबंदी सब प्रदेश लोक सेवा आयोग से पूरा करबाक तैयारी केने सेहो जानकारी करौने छलनि। 50वटा नै खाली छ त्यो जुन अहिले एकदमै काम गर्ने दरबन्दी हो। त्यो बाहेक अरू अरू दरबन्दीको उपसचिवको दरबन्दी प्रशासनको एकदमै कमी भएको छ र केन्द्रबाट यो 2वटा पदमा चाहिँ जति भने पनि दरबन्दीको सङ्ख्या पूर्ति हुन सकेन र अहिले हामीले यहाँ प्रदेश लोकसेवा आयोगबाट यस्ता रिक्त दरबन्दीमध्ये माथिल्लो तहको दरबन्दी यहाँबाट पूर्ति हुँदैन र तलको अफिसर अफिसरभन्दा तलको दरबन्दी चाहिँ प्रदेश लोकसेवा आयोगले पूर्ति गर्न सक्ने हुँदा यो सङ्ख्या जुन यहाँले भन्नुभएको सङ्ख्यालाई हामी कहाँ जति पनि नमिलेको नपुगेको अपुग सङ्ख्या छ त्यो सङ्ख्या चाहिँ हाम्रो प्रदेश लोकसेवा आयोगले पनि पूर्ति गर्न सक्ने क्षमता राख्छ। भोलिको दिनमा हामीलाई यो समस्या हुँदैन। सर यो प्रदेश 2 में कुल दरबंदी संख्या 3208 रहल अछि। मुख्यमंत्री बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम अंतर्गत आर्थिक वर्ष 2076-77 में सेहो प्रदेश 2 सरकार साइकिल वितरण काज के निरंतरता द रहल अछि। अपन टेलीविजन संगे के बातचीत में बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम के संयोजक प्रियंका यादव चालू आर्थिक वर्ष में सेहो विद्यालय छात्रा के साइकिल वितरण काज के निरंतरता देबाक बतौलनि। अगिलका आर्थिक वर्ष में 14,000 साइकिल वितरण केने प्रदेश 2 सरकार एहि आर्थिक वर्ष में वितरण होबयवला साइकिल के संख्या यकीन नहि भेल समेत स्पष्ट केलक अछि। हम सब एहि आर्थिक वर्ष में 14,000 साइकिल, फर्स्ट लॉट के 4,000, तकर बाद दोसर लॉट के 10,000 साइकिल, मतलब कुल 14,000 साइकिल वितरण कऽ चुकल छी। आ ई कार्यक्रम इहो आर्थिक वर्ष में अब कते कहि के अखनी हमसब ओहिके डिसीजन नहि भऽ गेल छै, लेकिन उ 14,000 साइकिल जे वितरण भेलै फिर अहू आर्थिक वर्ष में हमरा सबके साइकिल वितरण के अब कार्यक्रम जारी रहतै। आ 8 क्लास के हमरा सबके प्रदेश सरकार के ई कार्यक्रम के लक्ष्य 8 क्लास के सम्पूर्ण छात्रा सबके जाबे तक हमसब साइकिल नहि बाँटबै ताबे तक ले जारी। तहिना बीतल आर्थिक वर्ष के योजना अनुसार प्रदेशक विभिन्न विद्यालय में लगा कऽ 100 शौचालय के निर्माण काज करीब करीब पूरा भेल सेहो संयोजक यादव जानकारी देलनि। तहिना एहि बेर 8टा जिला के सदरमुकाम में महिला के लेल लोकसेवाक निःशुल्क तैयारी कक्षा संचालन करबाक सेहो ओ जानकारी देलनि। निर्माण जे 8 जिला के विद्यालय सब में सामुदायिक विद्यालय सब में शौचालय निर्माण अभी निर्माण प्रक्रिया में है आ अहू बेर अहू आर्थिक वर्ष में उ जारी रहते, ओकर कंटिन्यूटी देल जेतै। दोसर लोक सेवा तैयारी कक्षा भी हम सब के लिए राजश्री जनक कैंपस से पायलट प्रोग्राम के रूप में उद्घाटन भेल छलैया। 100टा छात्रा के लऽ कऽ हमसब लोक सेवा तैयारी कक्षा निःशुल्क संचालन के लिए उ कार्यक्रम भी एहि आर्थिक वर्ष में 8 जिला के सदरमुकाम में करके हमरा सबके कार्यक्रम है। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ प्रदेश नंबर 2 प्रदेश 2 सरकार बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम अंतर्गत बेटी शिक्षा बीमा, साइकिल वितरण, छात्रा मैत्री शौचालय निर्माण, लोकसेवाक निःशुल्क तैयारी कक्षा, सैनिटरी पैड वितरण लगायत के काज करैत आबि रहल अछि। बाल्यकालसँ कानून, नैतिकता, सामाजिक जिम्मेवारी आ कर्तव्य सिखेबाक उद्देश्यसँ सप्तरी पुलिस विद्यार्थी लक्षित विद्यालय सम्पर्क कार्यक्रम के तीव्रता देने अछि। रिपोर्ट। ई दृश्य में विद्यार्थी सब क्लास लऽ रहल देखल गेल छै, मुदा विद्यार्थी सबके शिक्षक नहि बल्कि सुरक्षाकर्मी क्लास लऽ रहल छै। विद्यार्थी सबके सुरक्षाकर्मी दुर्घटना, अपराध, कानून, नैतिकता, सामाजिक जिम्मेवारी, कर्तव्य सहितक विषय में जानकारी देबाक हेतु सप्तरी के राजविराज स्थित एक स्कूल में कक्षा संचालन कऽ रहल छै। खास में प्रहरी विद्यालय संपर्क कार्यक्रम अंतर्गत स्कूल सब में जाकर ई अभियान चलाओल जा रहल छै। पाबनि सभक कारण रोकायल ई अभियान के अखन तीव्रता देल गेल छै। ई अभियान जिला भरिक विद्यालय के लक्षित कऽ कऽ संचालन में आनल गेल छै। एहि अभियान से विद्यार्थी सब अपराध न्यूनीकरण आ ओहि विषय में सहजीकरण, अपराध आ एकर सजाय के विषय में सेहो जानकारी लऽ रहल छै। अहिले चाहिँ हामीले विशेष गरी सप्तरी जिल्लाको चाहिँ नि विभिन्न स्कुलहरूमा यहाँको स्कुलको चाहिँ व्यवस्थापनसँग समन्वय गरेर हामीले चाहिँ अहिले विशेष गरी चारवटा विषयमा, लागु औषध नियन्त्रण विषयमा, महिला हिंसा नियन्त्रण विषयमा, साइबर क्राइम का सन्दर्भमा र साथसाथै सडक सुशासन, सडक दुर्घटना कम गर्नलाई यी चारवटा कुरालाई फोकस गरेर यो केन्द्रबाटै किसिमको चाहिँ प्रोग्राम आएको अवस्था। एहि कार्यक्रम से बाल बालिका सब में प्रहरी प्रति के डर हटबाक सेहो विश्वास छै। कक्षा संचालन के क्रम में प्रहरी निरीक्षक प्रकाश बस्नेत विद्यार्थी सबके अपराध, कानूनी व्यवस्था, प्रहरी के भूमिका, सामाजिक कर्तव्य आ जिम्मेवारी के विषय में जानकारी दऽ रहल आ विद्यार्थी सब सेहो नीक सक्रियता देखा रहल छल। मैले एउटा मान्छेलाई चक्कु हान्ने, त्यो मान्छे मर्यो, एकछिनलाई म के भएँ त? म अभियुक्त भएँ। सुन्नु है, अब म अभियुक्त भएँ, म अपराधी हुनलाई मलाई अदालतले सजाय तोक्नु पर्यो। म यो अपराधी हो भनेर अदालतले पैसा नपाइसम्म म अपराधी हुँ। बुझ्यो कुरा? मैले यो बाहेक कसैलाई छुरी चुक्के हाने मैले, त्यो अपराध भयो। जो घाइते हुन्छ त्यो पीडित भयो, म पीडक भएँ र मलाई अपराध भनेर चाहिँ अदालतले मलाई चाहिँ दण्ड दिएर यो अपराधी हो भनेर चाहिँ कानुनले मलाई चाहिँ दोषी ठहरायो भने म के भएँ त? अपराधी भएँ। एहिसँ पहिने अभियानक शुरुआत करैत प्रमुख जिलाधिकारी सुनील खनाल प्रहरी चलौने विद्यालय स्तरीय सचेतना अभियान से अपराध न्यूनीकरण आ रोकथाम में बहुत मदद पहुंचबाक विश्वास व्यक्त कयलनि। उद्देश्यको साथ हामी यहाँ आएका हौँ र यो कार्यक्रममा यहाँहरू सक्रिय रूपमा सहभागी भएर यो क्लासहरू लिइदिनु होला। अहिले सुरु हुन्छ र आफूले पनि त्यो अनुसार आचरणको व्यवहार गर्नुहोला र अरूलाई पनि सिकाउनु होला र यो नै हाम्रो कार्यक्रमको यसमै हाम्रो सफलता निर्भर गर्छ। तहिना सामाजिक सेवा केंद्र के सचिव संजय शर्मा सप्तरी के सब विद्यालय में पहुंचकर प्रहरी शुरू केने सचेतना अभियान से बाल बालिका के अपराध से बच आ बचाव मदद पहुंचबाक विश्वास व्यक्त कयलनि। यो धेरै राम्रो लागिरहेको छ मलाई कि सीडीओ साहब, एसपी साहब, अनुसन्धान विभागको र सामुदायिक सेवा केन्द्रको प्रहरी अध्यक्षज्यू आएर उहाँहरू विद्यार्थीलाई अपराध न्यूनीकरण कानुनको बारेमा सचेतनाक्रम कार्यक्रमको रूपमा यो हरेक प्रत्येक जिल्लाको हरेक स्कुलमा हुनु पर्यो। यो मेरो र यसबाट विद्यार्थीलाई धेरै फाइदा पुग्नेछ। कार्यक्रम में सहभागी विद्यार्थी सब सेहो अपराध नहि करबाक आ दोसर के सेहो नहि कर समझेबाक प्रतिबद्धता जनबैत अभियान में सहयोग करबाक वचन देने छल। एहन कार्यक्रम से बाल बालिका सब में प्रहरी प्रति रहल डरक बदला स्नेह आ सद्भाव बढ़नाइ के संगे ओकरा सबके अपराध आ सजायक विषय में पूर्ण जानकारी मिलबाक आ समाज में शांति सुव्यवस्था कायम कर सहज हेबाक विश्वास छै। अपन टेलीविजनक लेल सप्तरी से एम के माझी की रिपोर्ट। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद प्रधानमंत्री सचिवालय के 6 गोटे राजीनामा स्वीकृत। प्रधानमंत्री के सहजता के लेल राजीनामा देने ओकरा सबक कथन। नाम के लेल मात्र संघीयता आयल नेकपा क्रांतिकारी माओवादी महासचिव वैद्य के टिप्पणी। प्रदेश 2 सरकार उत्पीड़ित बनल कथन। आ बांग्लादेशक राष्ट्रपति हमीद 4 दिनक नेपाल भ्रमण पूरा क स्वदेश घुरले। पुनः स्वागत है सपन न्यूजमा भन्ने बाँकी समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली के सचिवालयसँ राजीनामा देबयवला 6 गोटे के राजीनामा स्वीकृत कयल गेल अछि, बाँकी यथावत रहत। अगहन 1 गते से लागू होबयवला राजीनामा देनिहारमे प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार कुंदन अरियाल, जनसंपर्क सलाहकार अच्युत मैनाली, प्रेस संयोजक चेतन अधिकारी तथा सचिवालय में कार्यरत घनश्याम भट्टराई, कृष्ण पौडेल आ कंप्यूटर ऑपरेटर उदय पोखरेल रहल अछि। प्रधानमंत्री के प्रमुख राजनीतिक सलाहकार में विष्णु रिमाल आ परराष्ट्र सलाहकार राजन भट्टराई यथावत रहबाक प्रधानमंत्री के सचिवालय जनौलक अछि। प्रधानमंत्री के निर्देशन बाद बीतल 100 दिन प्रधानमंत्री के सलाहकार समूह के पदाधिकारी आ स्वकीय सचिवालय के पदाधिकारी सामूहिक राजीनामा देने छल। राजीनामा बुझबैत ओ सब प्रधानमंत्री के अगिलका कदम सहज कर राजीनामा देने धारणा रखने छलनि। नेपाली कांग्रेस अगहन 14 गते होबय लागल उपनिर्वाचन के लेल लागू कयल गेल निर्वाचन आचार संहिता के पूर्ण पालना कराबऽ निर्वाचन आयोग संग आग्रह कयलक अछि। नेपाली कांग्रेस निर्वाचन आचार संहिता अनुगमन समिति आ निर्वाचन आयोग के पदाधिकारी संग भेंट कऽ कऽ उपनिर्वाचन के लेल लागू कयल गेल निर्वाचन आचार संहिता के पूर्ण पालना कराबऽ आयोग के ध्यानाकर्षण करौलक अछि। काठमांडू के कांतिपति स्थित निर्वाचन आयोग के कार्यालय पहुंचल कांग्रेस नेता एवं अनुगमन समिति के संयोजक रमेश लेखक निर्वाचन कानून आ निर्वाचन आचार संहिता विपरीत सांसद सभक स्थानीय पूर्वाधार विकास साझेदारी कार्यक्रम के योजना छनौट करबाक लेल भऽ रहल परामर्श बैसार सब तत्काल स्थगित कराबऽ सेहो आग्रह कयने अछि। यो स्थानीय पूर्वाधार विकास साझेदारी कार्यक्रम भन्ने जुन चाहिँ त सांसदले चाहिँ त विभिन्न कार्यक्रमहरू दिने छ, त्यसको नियमावलीमा के भनेको छ भन्दाखेरि कार्तिकको 30 गते भित्रमा सबै योजनाहरू चाहिँ त सम्बन्धित मन्त्रालयमा, यो सङ्घीय मन्त्रालयमा चाहिँ त जम्मा गरिसक्नुपर्ने भनेर भनेको छ। र यो अवधि कार्तिक 30 को अवधि भनेको निर्वाचन आचार संहिता लागू भएको अवधि हो र निर्वाचन भइरहेका बेला हो। र अहिले हामीलाई के जानकारी आएको छ भने विभिन्न जिल्लामा परामर्श चाहिँ त बैठकका नाममा र अरू कुनै नाममा चाहिँ त के भने सांसदहरूले चाहिँ त विभिन्न ठाउँमा चाहिँ त रकमहरूको चाहिँ त योजना छनौट गर्ने, त्यसका बारेमा छलफल गर्ने, परामर्श गर्ने र योजनाहरू चाहिँ त तर्जुमा गर्ने काम कुरोहरू गरिराखेका हुनाले यसले चाहिँ त के भने निर्वाचनलाई प्रभावित, गलत ढङ्गले प्रभावित गर्ने कामहरू हुन लागेको छ भनेर हामीले ध्यान आकर्षण गराएका छौँ। दोस्रो कुरा, तेस्रो कुरो चाहिँ त के भनेपछि यो विभिन्न ठाउँमा मन्त्रीहरू जस्तो पाँच थरमा चाहिँ त के घटना देखिएको छ भने मैले अघि भनेको चाहिँ त संसद कोषको चाहिँ त आजै 3 बजे चाहिँ त बागलुङमा संसदीय कोष वितरण गर्ने परामर्श समितिको बैठक राखेको छ। परामर्श समिति भनेको के हो त भन्दाखेरि बागलुङमा हाम्रो केन्द्रीय सदस्य शङ्कर भण्डारी अहिलेको निर्वाचनलाई चाहिँ त के भनेपछि व्यवस्थित गर्नका लागि जानुभएको छ। उहाँले हामीलाई पठाउनु भएको रिपोर्ट के छ त भन्दाखेरि बागलुङमा संसद कोषको वितरण गर्नका निमित्त परामर्श चाहिँ त समितिको बैठक आज 3 बजे राखेको छ। परामर्श समितिको बैठकै भनेको के हो भने योजना छनौट गर्ने हो। योजना छनौट गर्ने भनेको यो ठाउँमा यो योजना हाल्ने, यो गाउँमा यो योजना हाल्ने, यो वडामा यो योजना हाल्ने भने हो नि त। त्यस कारण त्यो गर्न पाइँदैन भने भने जस्तै सकुवा सभामा 5 थरमा चाहिँ त के भएको छ त भन्दाखेरि स्वयं चाहिँ त मन्त्री गएर, स्वयं चाहिँ त सार्वजनिक पदाधिकारी चाहिँ त गएर उहाँहरूले प्रदेशको अर्थमन्त्री नै गएर त्यहाँ चाहिँ त योजनाको कुरो गरिराख्नु भएको छ 5 थरमा। यसरी ठाउँ ठाउँमा चाहिँ त के भनेपछि निर्वाचन प्रभावित हुने, मतदान प्रभावित हुने गरेर गतिविधिहरू भइरहेका हुनाले यो संसद कोषको जुन वितरणको कुरा छ, यो जुन जुन जिल्लामा अहिले उपनिर्वाचन भइरहेको छ त्यो जिल्लाको अहिले कुनै पनि योजना छनौट गर्ने, योजना घोषणा गर्ने काम गरिनुहुन्न, त्यो तत्काल बन्द गर्नुपर्छ भनेर पनि हामीले ध्यान आकर्षण गरेका छौँ भने मन्त्रीहरू। अगहन 14 गते 37 जिल्लामा रिक्त रहल प्रतिनिधि सभा सदस्य 1 तथा प्रदेश सभा स्थानीय तह के विभिन्न 52 पद के लिए निर्वाचन हैत। नेपाली कांग्रेस 5 थर, बागलुङ, सङ्खुवासभा लगायत के जिल्ला समेत निर्वाचन आचार संहिता विपरीत सांसद कोष के योजना बनेबाक तथा मन्त्री सब विकास निर्माण के विभिन्न कार्यक्रम घोषणा करबाक काज कर रहल दावी करैत आबि रहल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी क्रांतिकारी माओवादी के महासचिव मोहन वैद्य नेपाल में नाम के लेल मात्र संघीयता आयल टिप्पणी कयलनि अछि। जनकपुर धाम में आइ शुरू भेल पार्टी के प्रदेश 2 के पहिल सम्मेलन में महासचिव वैद्य सब अधिकार केंद्र में राखल गेल कहैत नेपाल में नाम के लेल मात्र संघीयता आयल धारणा रखलनि अछि। ओ प्रदेश 2 सरकार के मधेश सरकार कहि कऽ संबोधन करैत ई अपने उत्पीड़ित रहल सेहो बतौलनि अछि। हेर्नु न, मधेश सरकार माथि अब सबै प्रदेश सबै सङ्घको त्यो त नाम मात्रैको हो नि, त्यो सङ्घीयता भन्ने त नाम मात्रैको हो होइन। अब त्यहाँका अधिकारहरू, जल जमिन भूमि हरेक किसिमका अधिकारहरू केन्द्रमा, हेर्नुहोस् है, अर्थतन्त्र सबै केन्द्रमा। अनि त्यहाँबाट सङ्घ यहाँ तल प्रदेशहरूले के गर्छन् भन्नुहोस् त? सब उत्पीडित छन्, सब चाहिँ शोषित छन्। यो तरिकाले हुँदैन हो। यो तरिकामा यहाँको प्रदेश सरकारले पनि ख्याल गरोस्, होइन? यहाँका चाहिँ मधेसवादीहरू, यहाँका चाहिँ प्रदेश सरकारमा भएका भन्नुहोस् सामन्ती प्रवृत्तिका विरुद्ध अथवा भन्नुहोस् पहाडिया शासक वर्गका विरुद्ध लड्ने प्रक्रियामा हामी एक ढेक्का भएर जानु जरुरी छ। महासचिव वैध जल जमीन अर्थ लगायत सब अधिकार केन्द्र में राखल गेलासँ प्रदेश शोषित भेल दावी केलनि। ओ मधेशवादी लगायत शोषित सब शासक विरुद्ध एकजुट भेनाइ आवश्यक रहल सेहो सुझाव देलनि। आफ्नै शक्तिलाई बलियो बनाउन कोसिस गर्छौँ भने अर्कोतिर सबै उत्पीडितहरू, हेर्नुहोस् है, सबै उत्पीडितहरू महिला, दलित, आदिवासी जनजाति, मधेसी, मुस्लिम, सबै सबै उत्पीडितहरू एक ढेक्का हुनु जरुरी छ। सब एक ढेक्का हुनु जरुरी छ। हामी यहाँ मधेसको स्वतन्त्रताको निम्ति लड्न चाहने सच्चा देशभक्त छन् भने हामी हातमा हात मिलाएर हामी अगाडि बढ्छौँ। कार्यक्रम में पार्टी का और नेता लोकनि एखुनका शासन व्यवस्था से जनता के निकास भेटबाक दावी केलनि। कार्यक्रम में पार्टी के और नेता सब एखुनका शासन व्यवस्था से जनता के निकास नहीं भेटबाक दावी केने छलनि। सम्मेलन में प्रदेश के 8 जिला के नेता तथा कार्यकर्ता सब सहभागी भेल अछि। सम्मेलन शनि दिन धरि चलत। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ भारत संगे के सीमा विवाद समाधान कर तत्काल प्रधानमंत्री स्तरीय संवाद कयल जेबाक चाही बतौलनि अछि। प्रवक्ता श्रेष्ठ लिम्पिया धुरा कालापानी लगायत के नेपाली भूमि भारत अतिक्रमण केने कहैत ई समस्या समाधान कर उच्च स्तरीय राजनीतिक कूटनीतिक संवाद के विकल्प नहि रहल अपन पार्टी के निष्कर्ष रहल सेहो बतौलनि अछि। काठमाडौँ में भेल कार्यक्रम में ओ भारत संगे के सीमा समस्या समाधान कर वर्तमान सरकार सफल हेबाक दावी केलनि। एहि के लेल सरकार के सब राजनीतिक दल सबके सहमति आ जनताक सेहो संग आ सहयोग रहल प्रवक्ता श्रेष्ठ के दावी छलनि। राजनीतिक कूटनीतिक तहबाट तत्काल पहल गर्नुपर्छ र समाधानको प्रक्रियामा जानुपर्ने हुन्छ भनेर यसलाई हाई लेभल पोलिटिकल डिप्लोमेटिक इनिसिएटिभ्सद्वारा, डायलगद्वारा हलको दिशातिर अगाडि बढ्ने भन्ने कुरा निष्कर्ष निकाल्यो। अहिले कुनै अरू तरिकाबाट गएर हुँदैन। अहिलेको विश्व परिवेश, नेपालको भूराजनीतिक परिवेश, अहिलेको एसिया, सबै सन्दर्भमा हामीले अरू कुनै कुरा गरेर हुँदैन। हाम्रो उच्च स्तरीय राजनीतिक कूटनीतिक पहल कदमीद्वारा, बाटोद्वारा नै समाधान गर्ने दिशातिर जान पर्छ र त्यो सम्भव छ, सम्भव छ। दोस्रो हाम्रो निष्कर्ष त्यो हो। तेस्रो हाम्रो निष्कर्ष के हो भने हामीले यो बेलालाई यसलाई असाध्यै राम्रो उपयुक्त अवसर पनि एउटा समाधान गर्ने, यो अवसर गुम्न दिनुहुन्न। हामी सबैले यो अवसरलाई सदुपयोग गरेर यसलाई हर हालतमा समाधान गर्नुपर्ने हुन्छ। राइट टाइम नेपालको परिवर्तन पछाडिको कार्यक्रम में परराष्ट्रविद हिरण्यलाल श्रेष्ठ दुदू देश बीच के सीमा समस्या समाधान करबाक लेल नागरिक अगुवा सबके निरंतर सरकार के दबाव देबऽ सेहो आग्रह केलनि। ओ जनता के सचेत दबाव समस्या समाधान कर सहयोग पहुँचेबाक समेत धारणा रखने छलनि। छिमेकी मुलुक हस्तक्षेपकारी कामहरू हुन्छ, यो पन्छाउने जस्तै त्यसलाई पन्छाउनको लागि निरन्तर जागरुकता, सचेतता, सरकारलाई दबाब दिने काम नागरिक समाजले गर्नु पर्यो। अब भूतपूर्व भएपछि पहिले जीविकाको लागि, अहिले जीवनको लागि योगदान गर्ने राष्ट्रियताको पक्षमा तपाईँहरूको काम। यसैले यो नसेलाओस्। अस्ति सर्वदलीय बैठकमा लास्टमा भनेको थिएँ मैले, नाकाबन्दीको विरोधमा उभिनु भयो, जनताले मन पराए, 2/3 दिए। अब कालापानीबाट भारतीय फौज फर्काउने र लिम्पिया धुरासम्म सीमा पुनर्स्थापना गर्ने काम गर्नुहोस्, अर्को चुनाव पनि जितिन्छ, खुट्टा नकलाउनुहोस्। राष्ट्रिय सङ्घका आदरणीय अध्यक्षहरू, पदाधिकारी साथीहरू, महासङ्घका सीमा अतिक्रमण र सार्वभौमता रक्षाको परराष्ट्रविद श्रेष्ठ भारत संगे के सीमा समस्या समाधान करबाक उपयुक्त अवसर एलासँ एकर सदुपयोग कर उच्चस्तरीय राजनीतिक कूटनीतिक पहल कदमी लेब सरकार के आग्रह केने छलनि। नेपाल भारत सीमा सुरक्षा विचार अघन पहिल सप्ताह पोखरामे बैसऽ लागल अछि। नेपाल विवाद सीमा विवाद फेर एक बेर बढ़ल समय बैसऽ लागल सीमा सुरक्षा विचार में नेपाल के सशस्त्र प्रहरी बल, भारत के सीमा सुरक्षा बल एसएसबी के प्रमुख सहित सबके अधिकारी सब सहभागी हयत। बैसार में पेश होबयवला एजेंडा तैयार कऽ कऽ सशस्त्र प्रहरी प्रमुख शैलेन्द्र खनाल गृह मंत्रालय में पेश केलनि अछि। नेपाल के दार्चुला में पड़यवला लिपुलेख, कालापानी लगायत के विभाग अपन क्षेत्र में राखि कऽ भारत नया नक्शा सार्वजनिक केलाक बाद भारत विरुद्ध नेपाल में आक्रोश बढ़ल अछि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद बांग्लादेशक राष्ट्रपति हमीद 4 दिनक नेपाल भ्रमण पूरा कऽ आइ स्वदेश घुरलनि। आ चीन में जारी B&R cup T20 प्रतियोगिता अंतर्गत आइ के खेल में मलेशिया जीतल, नेपाल 5 विकेट से पराजित। पुनः स्वागत छ अपन न्यूज में आबने बाँकी समाचार। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री गोकर्ण बिष्ट सरकार सामाजिक सुरक्षा योजना अंतर्गत हरेक नागरिक के जीवन के सुखमय बनाव चाहने बतौलनि अछि। मंत्री बिष्ट समस्या में पड़ल सब संग समय संग देबाक कहैत सामाजिक सुरक्षा योजना में सहभागी होब विलम्ब नहि करऽ सेहो सबके आग्रह केलनि। शुक्र दिन काठमाडौँ भेल सामाजिक सुरक्षा योजना कार्यान्वयन विषयक अभिमुखीकरण कार्यक्रम में ओ हरेक नागरिक के सुखद भविष्य के इच्छा पूरा करऽ चाहला एहि योजना में सभक सहभागिता अनिवार्य रहल समेत टिप्पणी केने छलनि। कम्तीमा सुरक्षाको आदान प्रदान गर्न सकियोस्, सबै जनताको जीवनमा कम्तीमा खुसीको मुस्कान छर्न सकियोस्, यसको तात्पर्य यही हो। तपाईँहरू बिहानदेखि बेलुकासम्म यो अघि मैले उल्लेख गरेका तमाम विषयहरूसँग सामना गर्नको लागि यदि तपाईँहरूले कल्पना गर्नुभयो भने सायद तपाईँहरूको जीवनमा कुनै यस्तो क्षण हुन्छ जुन क्षण चिन्तारहित, सायद तपाईँहरूको बिहानदेखि रातिसम्मको कुनै एउटा मिनेट हुन्छ जुन मिनेट तपाईँहरूको जीवनप्रतिको चिन्ता बिनाको एउटा खुसीको क्षण। आज यही प्रकारको चिन्ताबाट तपाईँहरूलाई दूर गर्नको लागि, तपाईँहरूलाई टाढा लैजानको लागि, एउटा गुणस्तरीय जीवनको लागि, एउटा सुखद जीवनको लागि, एउटा सुरक्षित जीवनको लागि, एउटा भविष्यलाई सुनिश्चित गर्ने जीवनको लागि आज सरकारले सामाजिक सुरक्षा योजना मार्फत तपाईहरुको सुरक्षाको लागि हात फैलाइरहेको छ। यसकारण दाजुभाइ तथा दिदीबहिनीहरू, सरकारले बिस्तारै मन्त्री बिष्ट नागरिक के सुरक्षित भविष्य के लेल सेहो सरकार सब नागरिक के पेंशन के व्यवस्था कहैत सामाजिक सुरक्षा योजना कार्यान्वयन मान्ने सेहो बतौने छलनि। बांग्लादेशक राष्ट्रपति मोहम्मद अब्दुल हमीद नेपाल भ्रमण पूरा कऽ स्वदेश घुरलनि अछि। राष्ट्रपति हमीद नेपाल के 4 दिनक भ्रमण पूरा कऽ आइ स्वदेश घुरलनि अछि। हुनका त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल में राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी विदाई केने छलनि। हुनका विदाई कर गृहमन्त्री रामबहादुर थापा बादल, परराष्ट्र मन्त्री प्रदीप गेवाली लगायत के मन्त्री लोकनि विमानस्थल पहुँचल छलनि। तेना उच्च पदस्थ अधिकारी सब सेहो विदाई में सहभागी भेल छलनि। राष्ट्रपति हमीद के विदाई के अवसर में अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल में नेपाली सेना सलामी अर्पण केने छल। मंगलदिन नेपाल भ्रमण के लेल काठमाडौँ पहुँचल राष्ट्रपति हमीद बुधदिन समकक्षी राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली लगायत उच्च स्तरीय भेटवार्ता कयने छलनि। राजनीतिक भेटघाट भेल छल। तेना ओ बृहस्पति दिन पोखराक अवलोकन भ्रमण कयने छलथि। आइ भिनसर चन्द्रागिरी हिल्स अवलोकन करबाक कार्यक्रम राखल गेलो पर अंतिम समय में स्थगित कयल गेल छल। प्रदेश के अस्थायी राजधानी विराटनगर के सवारी जाम न्यूनीकरण कर 3 किलोमीटर क्षेत्र के नो पार्किंग जोन तोकल गेल अछि। जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय मोरंग अत्याधिक सवारी चाप भेलासँ बस पार्क से बरगाछी धरि के कोशी राजमार्ग में नो पार्किंग जोन कायम कराबऽ लागल अछि। जिला ट्राफिक प्रहरी प्रमुख राकेश कुमार पोछार राजमार्ग के दुनू कात में सवारी पार्किंग नहि करऽ नगरवासी संग अनुरोध कयलनि। ओ कोनो ट्रैफिक नियम के पालना नहि केला पर कार्रवाई करबाक चेतावनी दैत पार्किंग के व्यवस्थापन सेहो मिलेबाक बतौलनि। नभएका अब शिक्षाका कमी भएका त्यस्तो पनि पाइएका छन्। ट्राफिक प्रहरी प्रमुख पौछार सवारी साधन के रोक कर निश्चित क्षेत्र तकबाक आ और स्थान में रोकला पर कार्रवाई करबाक सेहो चेतावनी देलनि। तेना ओ छोट दूरी के यात्रा करऽवला यात्रु के बस व्यवसायी चढ़ नहि देने उपराग अयलासँ ई समस्याक सेहो निराकरण करबाक आश्वासन देलनि अछि। सप्तरी के विभिन्न स्थान में अवैध रूप में लगाओल गेल गांजा खेती पुलिस धमाधम फड़ानी करऽ लागल अछि आ नष्ट करऽ लागल अछि। 1 महीना के अवधि में पुलिस विभिन्न स्थान के करीब 20 बीघा जमीन आ 5 दर्जन से बेसी घर आंगन में लगाओल गेल 4780 गांजा के गाछ फड़ानी केलक अछि। पछिलका बेर हनुमान नगर कंकाली नगरपालिका के विभिन्न स्थान में लगाओल गेल 1300 गांजा के गाछ आइ नष्ट कयल गेल अछि। बृहस्पति दिन सेहो प्रहरी अग्निसायर कृष्ण सरवन गाउँपालिका के विभिन्न वार्ड में लगा कऽ राखल गेल करीब 1 बिघा में लगाओल गेल 575 गाछ फड़ानी कयल गेल छल। पुलिस अग्निसायर कृष्ण सवरन गाउँपालिका के विभिन्न वार्ड सबमे अभियान शुरू केने अछि। धनुषा सशस्त्र प्रहरी अवैध चिनिया नाशपाती बरामद केलक अछि। औरही गाउँपालिका देउरे स्थित सशस्त्र प्रहरी के टोली आइ 115 कार्टून चिनिया नाशपाती बरामद केलक अछि। जनकपुर धाम से देउरी दिस जा रहल भारतीय जीप चेक जाँच करबाक क्रम में नाशपाती बरामद भेल सशस्त्र प्रहरी बल धनुषा जनौलक अछि। सशस्त्र प्रहरी नाशपाती रखने गाड़ी सेहो नियंत्रण में लेने अछि, मुदा चालक चेक जाँच के क्रम में फरार भेल अछि। बरामद नाशपाती आ गाड़ी जनकपुर भन्सार कार्यालय में बझाओल गेल अछि। पत्रकार अजय बाबू शिवाकोटी के इंजा साहसी पत्रकारिता पुरस्कार प्रदान कयल गेल अछि। नेपाली पत्रकार सभक अंतर्राष्ट्रीय संजाल इंजा स्थापना के 1000 अमेरिकी डॉलर राशि के पुरस्कार काठमांडू में भेल कार्यक्रम के बीच पत्रकार शिवाकोटी के प्रदान कयल गेल अछि। संसद सचिवालय के एक महिला कर्मचारी पर यौन दुर्व्यवहार केने कहैत ओ तत्कालीन सभामुख कृष्ण बहादुर महरा के विषय में समाचार अपन ऑनलाइन मार्फत सार्वजनिक केने छलथि। इंजा ओहन साहसिक काज के समाधान करैत पुरस्कार ओहन काज के सम्मान करैत ई पुरस्कार प्रदान केलक अछि। कार्यक्रम में मानव अधिकार कर्मी कृष्ण पहाड़ी सत्ता आ राजनीतिक दल सब प्रेस के शक्ति के लेल दुरुपयोग करैत आयल कहैत एहि सब बचि कऽ अपन काज के आगा बढ़ावा पत्रकार सबके आग्रह केने छलनि। तो अजय बाबू शिवाकोटीजीलाई हामी त्यही लौरो पनि भारतको चरित्र त्यो संसारभरि देखिन्छ, नेपालमा मात्रै होइन। त्यसरी अमेरिकामा पनि सर्वशक्तिमान राष्ट्रपति ट्रम्पको सबैभन्दा बढी आक्रोश र गुनासो अमेरिकी सञ्चार माध्यमहरूसँगै छ। यो भनेको प्रेस भनेको पावर हो। नेपालमा प्रेस यूनियन के महासचिव सेहो रहल शिवाकोटी तत्कालीन सभामुख महरा के समाचार सार्वजनिक केला के बाद अपना ऊपर सुरक्षा थ्रेट आयल कहैत सुरक्षा के व्यवस्था कर समेत सरकार संग माग केने छलनि। महोत्तरी के मझौरा में नवाह धार्मिक कार्यक्रम होबय लागल अछि। नवाह के पहिल दिन आइ मठियानी नगरपालिका वार्ड नंबर 4 मझौरा में कलश यात्रा निकालल गेल छल। कलश यात्रा में सहभागी भक्तजन समीप के नदी से जल भरि कऽ डिहबार स्थान मंदिर में कलश स्थापना केने छलनि। नवाह कार्यक्रम में 9 दिन धरि कीर्तन भजन सहितक धार्मिक अनुष्ठान कयल जायत। आब स्पोर्ट्स न्यूज। चीन के शंघाई में जारी B&R cup T20 प्रतियोगिता में नेपाली अंडर 19 महिला राष्ट्रीय टीम मलेशिया विरुद्ध 5 विकेट से पराजित भऽ गेल अछि। आइ पहिने बैटिंग केने नेपाल 20 ओभर में 4 विकेट के क्षति में 114 रन बनौने छल। नेपाल के लेल राजमती एरी 37, कविता कुंवर 19, लक्ष्मी साउद 19, डली भट्ट 13 बनौने छल त बाँकी खेलाड़ी सस्ते में आउट भऽ गेल छल। मलेशिया लक्ष्य 20 ओभर में 5 विकेट गुमाबैत पूरा कर सफल भेल छल। नेपाल के लेल कृतिका मरासिनी, कविता कुंवर, लक्ष्मी साउद, ईश्वरी बिष्ट समान 1-1 विकेट लेने छल। पहिल खेल में नेपाल अंडर 19 महिला टोली थाईलैंड विरुद्ध 29 रन से पराजित भेल छल। दोसर खेल में चीन के 8 विकेट से पराजित केने छल। तेना तेसर खेल में म्यांमार के 35 रन से पराजित केने छल। Volleyball confederation AVC central zone senior महिला भलिबल चैंपियनशिप के विजेता नेपाली राष्ट्रिय महिला भलिबल टीम स्वदेश घुरल अछि। बंगलादेश में सम्पन्न प्रतियोगिता में विजेता नेपाली महिला भलिबल टोली आइ स्वदेश घुरल अछि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में उपाधि विजेता खेलाड़ी सबके नेपाल भलिबल संघ आ राष्ट्रीय खेलकूद परिषदक पदाधिकारी सब भव्य स्वागत केने छल। महिला भलिबल टीम जितने ई उपाधि नेपाल के पहिल अंतर्राष्ट्रीय उपाधि अछि। टीम के कप्तान अरुणा शाही ई प्रतियोगिता से विजय भेलाक बाद अगिलका दक्षिण एशियाली खेलकूद प्रतियोगिता में सेहो उपाधि जीत हासिल करबाक आ सफलता प्राप्त करबाक साहस आ मनोबल बढ़ल प्रतिक्रिया देलनि अछि। अझै पनि धेरै गर्नु छ, के अरे अझै राम्रो नतिजा ल्याउनु छ। त्यो यो गेम मात्र नभएर अब हुनाको साथ गेममा अझै राम्रो रिजल्ट ल्याएर राम्रो। जस्तो यो सागमा अब त्यति बलियो प्रतिद्वन्द्वी नभएको कारण नेपालले एउटा गोल्ड मेडल ल्याउन सक्यो। अब भारत र श्रीलङ्का जस्ता प्रतिद्वन्द्वी छन्, कसरी के प्लान बनाउनु भएको छ, त्यसको कस्तो? राम्रै हो। हाम्रो चाहिँ हाम्रो गेमको स्तर चाहिँ अलिकति राम्रो बढी पहिलाको भन्दा धेरै माथि भएको कारणले अहिले इजिली हामी विन गर्न सक्यौँ। शानदार जितसँग बृहस्पति दिन बांग्लादेश के ढाका में भेल फाइनल में मालदीव के 3-0 के सीधा सेट में हरबैत नेपाल ऐतिहासिक उपाधि जित सफल भेल छल। अंत में हेडलाइंस एक बार फेर से। धनुषा के लक्ष्मीनिया में बस के ठक्कर से मोटरसाइकिल में सवार एक गोटे के मृत्यु, एक गोटे घायल। किछु व्यक्ति के जीवित जरौने आरोप लागल कांग्रेस नेता एवं पूर्व मंत्री आलम जेल चलान, पूर्व पक्ष के लेल जेल में राख अदालत के आदेश। भुगतानी नहीं भेला बाद कार्यकर्ता मार्फत काम करौने मंत्री तथा सांसद सब समस्या में 8 करोड़ के रकम बिना काम निकासा के लेल एस्टिमेट कयल गेल खुलासा। प्रधानमंत्री सचिवालय के 6 गोटे के राजीनामा स्वीकृत, प्रधानमंत्री के सहजता के लेल राजीनामा देने ओकरा सबके कथन। आ नाम के लेल मात्र संहिता आयल नेकपा क्रांतिकारी माओवादी के महासचिव वैद्य के टिप्पणी, प्रदेश दू सरकार उत्पीड़ित बनल कथन। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।